खाई थी कसम जो निभाई नहीं, कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। फटक जा दीदी। हाँ, बुझ गई हम दिया दशा हो त कनी आराम से काम करबे त नहीं हो। देखि देखि ना बैठ रहल है। नहीं पैसा उठल है या के दाय। आ गे अखन तक चारे फटके छी, खाना पीना नहीं बनलाव। नहीं बड़ा कर छै चार में, की कहियो बड़ा कर। बुझिया हम खाना पीना बना के नहा सुना के साड़ी पसार लियै यो। खाना बन गेल बन गेल। हां आ तू अखन तक देखि चारे फटके छी। आ छोटकी की करे छै? गे छोटकी घुसकी तू की करे छी गे? देखै छी ना अंगना घर बार छै, अभी सुते के उठलियै। हां गे अखन सुत के उठलियै। हां बुझ हम वह खाना पीना बना के नहा सुना के एलियै आ तू ओत झाड़ू लगा रहल छी। आ बड़की दीदी वा चारे फटके देखी। आई दीदी तू खाना बना लेली? और नहीं त की के दिया के दिया। लेकिन के घुसकी एगो बात छै, अपना तीनू बहिन जहिना नैहर में रहै छली हरदम साथे, तहिना सासुर में देखी एके साथ रहै छै। एके साथ रहै तीनू बहिन के भाग देखी कि एके गांव में एके दियाद में शादी भेल। एके नहीं त हमरा तीनू बहिन में कते प्यार छले, अपना से केना खेले छली कि दीदी। आ नैहर से लगा सासुर तक प्यार बनले छै। तोरा थोड़ी बियाह होय तो ओइ जमन। अच्छा त हमरा दियोर जरे ना तू फंस गेली ना तै लग हम बियाह करवा देलियो। और दियोरे हमरा मतलब कहल कि हमरा जरे बियाह क लियो, हम थोड़े ना कहलियो। आय लाइन मारे छली ना हम कहाँ मारे छल, तोर दियोरे मारे छल। आय जे तो दुनु लाइने मरवल करबी देखी जी नन्ना मुन्ना सब बउआ आवे वाला के कहिया होतो? जा हम कहिया मौसी बनबाई कहिया होतो? बस 10 दिन और 10 दिन हो गए तब तो छठियार में तो हम खूब ठुमका लगाबे। एगो बात, छठियार में जे माय बाबू सब एता हां तो 2 दिन तोरा होता रहतो, 2 दिन हमरा होता। अच्छा कोई बात अना कर न कथी माइयो बाबू हमरा इधर रहते, तू दुनु कैसे अपने इधर रहो। हां नहीं ना दुल्हन रही नहीं देते ना कथी अपना घर में रह, भले एक जगह शादी भेला तक मतलब कथी बहिने के घर जाके बैठ जेबै। ना 2 दिन तोरा घर रहता, 2 दिन तोरा हमरा घर, 3-4 दिन रहते, किया त हम सबसे छोटकी छी। बुझिए गए नाइत नातिन हेतै त ओकरा तेल लगौते जततै पिचतै, अगर कपड़ा धोते कि तोरा जे जाके रहतौ। आ तोरा तेल लगा के हम टघरा देबो। अच्छा बउआ के गर्दन खींच के हम लाइब देबो की। कते नीक लगे तीनू बहिन के साथ छी त ना सब दिन तीनू बहिन अहिना रहब। देखो हमर घर भ गेलै एहि कात, तोहर घर भ गेलो बीच में, आ छोटकी के घर साइड में। एक लाइन से तीनू बहिन के शादी भेलै, तीनू भाई साथे, एम्हर सब बहिन बहिन दियाद ने आ एम्हर सब भाई भाई साहू भाई। कते मन लगे छै ना। ले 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 बउआ चोरबा रे बउआ चोरबा। बाप रे ये मैं तोरा हम 20 दिन कहै छै कि हमर नाम ढोरबा है का, ढोरबा कहल का चोरबा किया कहै छी के? बचपने से त तोरा हम चोरबे कहै छियौ। बुझा कते खराब ई नाम है का, लोग सब की कहतै का, ओहो चोरबा कहै लगत हमरा। अच्छा ई सब बात छोड़, कहलियौ की की कहै छै? ई साड़ी बहिन हिया ल के जइहे। साड़ी? हां ई भुजिया के पैकेट द देलियौ हा, ई मुरही हा, ई दाल बूट के पैकेट है गे। हां हां दाल बूट के पैकेट है। ई खजुरिया बनेलिए है, इतना इतना निमकी छान देलियौ हा, दाहिया दिया हा। त तीनों बहिन के बांट के देबै? अरे तीनों बहिन के कथी ला बांट के देबही? जा आई जो त पर तीनों बहिन है त तीनों के ना सनेस देबै बांट के? नहीं, बड़की दाई के पेट में बउआ छै, ओकरे खातिर बनेलिए हा। अरे छोटकी के होते त बुझल देते, मजली के होते त बुझल जैते। बुझक बुझक हम ओतऽ जाइ छी त फंसि जाइ छी का, जखने केकरो ला कुछ ल जाइ छै कि तीनों कता से तीनों घेर लइहे। केना हम जेबै बड़की घर में, केना के जेबै? देखी सजली के घर पहले आवे है ना। हां त ओ गमछा ओढ़ लिए आ तकर बाद चुपे चापे दौड़ जइहे। दौड़ के घुसि जेबै बड़की घर में? घुसि जइहे दौड़ के, देखे नहीं दिए। बिना मतलब के तू फंसबै छै हमरा। कथी फंसाबै छियै? आय ई केना केना के हम बनेलियै से त हमही जानै छी। आ ओ साड़ी 500 के साड़ी किनलियै, अगर हमरा रहतै पाइ कौड़ी तब ना हम तीनों के देबै, कतऽ से हम तीनों के देबै? आय अच्छा ठीक है, रहले पर ना लोग देतै तीनों बेटी के, आ नहीं रहतै त हम कदी घर घरारी बेचलू। एमे रख साड़ी, एमे साड़ी रख। हम एक प्लान बन छलै सिनेमा देखे ला जैतियै, तू त हमरा जे है। अरे जइहे ना दीदी गांव भेज रहलै हां, जइहे रख ले साड़ी। आ कहलियौ की हां अगर कोई पूछतौ त कुछो नहीं बोलियही, कुछ नहीं कहे के जरूरी है। आ ई नहीं कहियही कि मैं देलक ह। आ कहीं बड़की दीदी कहि दे छोटकी सबके। अरे हम बड़की दीदी के फोन क के कहि देबै कि दुनू बहिन के नहीं कहिए कोनो बात। अच्छा ठीक है, ठीक है तू फोन क दी है। हां जो चलै छियो हम, जो पहुंचिए त फोन करिए। ठीक है। हाँ। ठीक है फोन कर देबो हम। कतऽ से देबै हम तीनों के? आय बड़की के पेट में बच्चा छलै, ओकरे ला बना सोना के दऽ देलियै। पेट में बच्चा रहै तऽ मन बौआइत रहै की खाओ नहीं खाओ। अरे हर बेटी के आस लागल रहे कि नहिरा से कुछो मैं भेज, ताहि दुआरे भेज देलियै है। बड़की बेटी अपना खा लेतै केना हो कऽ के। हमर दीदी के पेट में धिया पुता है, ओकरा कोनो चीज बनबा सुनबा में आसकति लगैत होते, तोरा के तरकारी दऽ अबै छी, भात बना कऽ खा लेते। दीदी गे गे की करै छी? हां दाइ। हां तऽ या ना, कथी करै छली घर में? आय की कहै छियौ, खाना कोरी अबै छलियै ग। खाना कोरी अबै छलियै? अखन नहि बनलौ? अच्छा कोई बात नहीं, ई तरकारी आनि देले, तरकारी ले आ खाली भात बना ले छुछा आ तरकारी भात खा ले। तरकारी तू किया आनली? एहि दुआरे किया कि तोहर पेट में बौआ छौ। हाँ कोनो काम करे के तोरा जल्दी मन नहीं करत होतो, तो तै दुआरे कहले ले तरकारी ले आ भात बना के खा ली। भने आनि देला। आ ना हो, आइ हमरा कुछ करे के मन नहीं करैया, मन कुछो नहीं करू। आय भ जाए मन अस्कता जाय है, लेकिन पता छै एगो बात नीक छै कि काम काज करते छै तू। धिया पुता रहे जब पेट में तो इंसान के काम काज करते रहे के चाही, ओहिसँ बढ़िया रहे छै। धिया पुता नॉर्मल भ गेल। अगर जे औरत काम काज नहीं केलक, अलसा के सुतल रहल भरि भरि दिना बैठल सुतल रहल, ओहने ओहने औरत के ऑपरेशन भ जाइ छै, पेट खोलऽ पड़ै छै बच्चा होइत कलिया। हाँ बढ़िया हो काम काज करते रहिए। अच्छा ठीक, हम सारे इने काम के फोन करै काट के सुत रहिए। नहीं नहीं सुतै छियै, देखा अभी करे के मन नहीं छै। तरकारी धऽ गेलै से छुच्छे भात बना लेबै। अच्छा कोई नहीं। हां खा ली। तरकारी भात खा लेबै। जो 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 खा ली जो। ठीक छै। हाँ कोनो के चीज के जरूरत पड़तो त हमरा कहिए दऽ तू देबो। छेबे छी एहन ना। देही में ही छै त केना नहीं देबो। अच्छा ठीक छै, ले की जो। दै है हमर दीदी? चलै छी हम। मझली दीदी कहाँ से देख लेलकै बुझल। आय बड़की के तरकारी देलिए, ई अगर देखने होते तो मुंह कान फुला लेते। दीदी आय कथी दै छली बड़की दीदी के? ओ ओकर टिफिन बाटी छलै हमरा ओतऽ ना। गे चुप, तोरा लिए तऽ हम मरि गेलियै। छोटकी बहिन हम तोर थोड़ाइ छौ, तोर जे हौ से बड़की बहिन हौ। गे घुसकिए ना किया बजै छै, किया ना बोलम नहीं तऽ कोनो चीज हमरा रहै है तऽ हम कहै छी की जाइ छी बड़की दीदी के दियाबे, मझली दीदी के दिया, मगर तू सब नहीं। जैसे बड़की दीदी ले ना सब्जी खा ले, हम सब कुछ सुनै छलै। गे कोनो बात नहीं छै। देखी तू यहाँ देखी, हाँ बड़की दीदी के पेट में धिया पुता है, ओकरा कोनो काम करे में कथी लगैत होते, तै दुआरे कहले करी तरकारी छली बनेने से दऽ देलियै, या कहलियै भात बना के खा लिए, बस अतबे और कुछ ओ जेकरा देह में बौआ धिया पुता रहै छै तेकरे नीमन लगै छै, आ जेकरा नहि छै ओकरा नहि कनिका मन ललै छै, जाहे जे कनिका हमरो दे दी। आ तू तऽ हमर दीदी छी तऽ हमर हक नहि है तोरा पर गै। आगे है कहाँ कहै छु नहि छौ हमरा पर हक। तऽ हमरा इतना कुछो दे दै छी गै, हमे कई दिन से देखै छौ दीदी तू चोरा चोरा के दैत रहै छै, हम देखैत रही, आइ रहल नहि गेलो तऽ टोकि देलियै। तऽ तू तरकारी लेबही? तरकारी नहीं लेबे, हमरा कनिका दालि हौ तऽ दे, हम तरकारी भात अच्छा ठीक है, कटोरी लऽ कऽ अभी देबो दालि। ठीक ठीक हौ, चलै छियौ। हाँ बुझऽ तऽ हम बुझै छलियै देखी तऽ मुँह कान फुला लेतै, आ से तऽ टोकि देबे केलकै हमरा। आँय आब ओहो हेतै तरकारी लेला। कह तऽ अतबो कुछो बनाउ तऽ तीनू बहिन के बाँटि कऽ खाय पड़े, तीनू बहिन के बाँटि कऽ। खैर कोई बात नहीं, दऽ देबै। हाँ पहुँच गेलियै बहिन के गाँव। माय कहलकै कि हमरा बेटी सबके जे है सनेस दऽ आ, लेकिन हमर तीनू बहिन एके जगह एके घर में बैस रहलै हन। का केना कऽ जाउ, केना कऽ जाउ? पहिले मझली के घर पड़े है, तकर बाद बड़कीए घर पड़े है का, आ सनेस हमरा बड़कीए के ओतऽ लऽ जाके है। केना कऽ जाउ, केना कऽ? हाँ माय कहै छलै गमछा ओढ़ि दिअ बौआ आ सीधे जाकऽ बड़की घर में चलि जइहे। हाँ कहीं देख नहीं लिए हमर मझली बहिन देख नहीं लिया। हाँ मायके ओह छोटकी बहिन के घर ओतऽ नहीं कोई, ओतऽ नहीं कोई, यानी रास्ता क्लियर है, क्लियर है रास्ता। घुसे घुसे दाई गे बड़की घरमा बौआ केहन छ? ठीक छ ना? हाँ दीदी आबि गेलियौ। हाँ बैस, आ बाहर हम यहाँ बैस न, हवा लगतौ। पूछक केबाड़ी किया लगाबै छ गेट पर? कैले चल बाहर में हवा लगता ना। बाहर में कतऽ जाइ छी, एतऽ बैस ना। कैले तीनू बहिन एके जगह रह कऽ रहै छी, सनेस लऽ कऽ एलियै हन, अगर उ देख लेतै तऽ मन में कते तकलीफ होतै। देख देख रे, तू जे एलही ग तऽ तीनू बहिन से भेंट कऽ के नहि जेबही? बाप रे ई बात से नहीं बाजी ना। मैं कहल के हन की जे ओहन जान हो का बड़की बहिन तकरे सनेस दी हन। हाँ मझली छोटकी के नाय। तीनू बहिन एक my के जन्मल छियै त जेना अतनो देते ने त हमरा देते तीनू के दही बुझली कि ने। आ हमरा दऽ देबही एकरा सबके जे नहीं देबही आ बुझतै त कते मन में दुख हेतै। आय तै लऽ कऽ कहै छियौ हल्ला करला हम जाइ छी। हल्ला गुल्ला नहीं ना करही बात किया ने बुझै छी। मैं फोन कऽ के नहीं कहल कौन तोरा ई सब बात कहने छलै त लेकिन हम त बहिन छियै ना। आय बस बस बात खत्म कर। नहीं पता लगे के चाही हमरा मझली बहिन के आ छोटकी बहिन के है ना। ई सनेस जे अपने घर में रखिया गुबरी मार के। अच्छा ठीक छै। हल्ला देलकौ हन मैं कथी कथी बना के देलका? एहिमे साड़ी देलकौ हन देखी हौ ना साड़ी ठीक कते नीक साड़ी छै। ई देखी तोला मुरही भेजलकौ हन। कहि दैया के दैया तब तो कहू कि अंगना में सुनै छलियै हम कथी के घोलमाल घोलमाल होइ है। ही त ढोरबा बौआ आयल छै कह त हाँ एकरे अंगना चोरा के की आयली हमरा सबके अंगना किया नहीं गेलै? अगर अइलै त हमरा कहतै न कि हाँ मझली दीदी तो आ त हम एलियौ। लेकिन न चोरा के कथी कथी लौने छै एक थोड़ा सामान कथी कथी से ई हेलो दाल बूट के पापी दाल बूट मुरही में मिला खा ले जे जे कहने रही मैं के से भेजल कौ हन का हल निमकिन निमकिन बना के से भेजल फेवरेट है निमकिन का। आ यारो या देखी खजुरिया से बना के देलकौ। खजुरिया हां ई त हमरा बहुत फेवरेट छै। एमे से एकोटा नहीं दिहन ना मझली के ना छोटकी के त बवाल भ जेतै का है ना। ठीक हमहूँ बदनाम भ जाए। हम ककरो नहीं देब। केताय केताय मझली के छोटकी के एकोटा नहीं दिहे। मझली के छोटकी के मुँह कान नहीं बड़किए के खाली मुँह कान छै। आय हमरा सबके मुँह में घुन लागल छै हम सब नहीं खाइ सकै छी हमरा सबके दाँत नहीं है। कह केताय के ई बच्चा के छोटकी के कहै छियै छोटकी के खुशकी खुशकी के दीदी की भेल घुमी निकल न बाहर बुझलियै कथी? ढोरबा बौआ आयल छौ। ढोरबा बौआ आयल छै बड़की दीदी ओतऽ गै दैया हमरा तो एको बार मालूम है ना। हमरो ने कहाँ मालूम छलै हम तऽ जाइ छलियै तोरे दालि दिया पूछब छलियै लेबही कि नहि लेबही। देखलियै अचानक ओकर अंगना में कथी के हाँ हाँ ही होइ छै तऽ ढोरबा बौआ आइ के आ ओहो में तऽ की साड़ी सब लऽ कऽ आयल एक झोरा सामान खाइ पिए लऽ कऽ आयल अपने सब ला लेके आयल होतै। हाँ आ ढोरबा बौआ इहो कहै छलै कि छोटकी के मझली के नहीं दिहे नहीं देता अपना सब ओते पढ़ाया गया। चल त चल अभी हम बढ़िया से झगड़ा करै छियै। सुन हां चुपचाप पहिले देखी की की करै छै की की बजै छै देखी पहिले दुनू बहिन बड़ पढ़ाया भाई सब चीज सामान ओरिया कर रख सब चीज हम राखि लै छियै हां तब खेबै आ खई है। अच्छा ठीक छै कते नीक छै त my ठीक देखलही देखलही कही हां गे my त दुरंगी हौ गे केहन my है के त गे आई गे तीन ओकरे कोई के बेटी छी गाय गई आ अपना से म्या बड़कीला पठेल के मझली छी आ मझली छोटकी फेकल छै बाहर में से छानि के लौने छै। आई गे अपना सबके सतबो से बेसी करै छौ से देखी त हां साड़ी नीक हौ ना नीक छै आई तैया बड़ नीक छै साड़ी हो अपना और लग कहियो साड़ी कहाँ पठेल का कते सुंदर साड़ी पठेल के बड़की दीदी ला आ गया अपना सब कहै छी बड़की दीदी देखी केहन दुदुसिया हो बड़की दीदी एक बेर खोजबो केलकौ कि हां गे दाई बौआ आयल हो ढोरबा बौआ आय ई दाल बूट कते नीक लागै छै एमे खाली बादामे रहै छै। हां चटपटी जब बढ़िया रहै है। हां मुरही जरे फेट के तब खाई हमरा दाल बूट बड़ नीक लगैत रहे। हमरो बड़ा नीक लगैत मुरही रहे जरे फेट को हां एको फक्का जे दह दिता एना नहीं होतै। निमकिन कते नीक लागै छै देखियौ कते कते छै निमकिन। हां अपने से बनलकै हन गे अपने से बनेलकै। हां अपने से बनेलकै हन एना नहीं होतै कह पड़तै चल। अरे ढोरबा बौआ ई कथी रे? हां दादी त एको बेर कहबो केलही हाय नीक रह कथी तू गोर लगै छै कथी गोर लगै छै दीदी छियौ हम सब के तोहर की भेलौ दाई की भेलौ? दे दीदी तू तो चुप रह चुप रह दीदी एक नंबर का अथी है ये के कथी के हल्ला गुल्ला अपने भऽ रख गेलै? लेली सब कथी कुछ के? सर सने से my भेज देलकौ त एम्हर कह बुझ आय रे एकेटा विहा बहिन हौ विहा राखी बन्है हौ हम सब नहीं राखी बन्है छियौ। नहीं नहीं आँय? हम सब त बहिन छियै ने से ह त आँय? जा जा राखी के फर्ज के नौकरी निभेबी ओकरे देबी सब सामान आनि ये के खाय भेलै पिए वाला। कथी भेलै कथी ओते जे ई सामान सब लऽ कहियो कथी छै रे हम नहीं देखलियो कोनो। जा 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 आँय? ओते खाय पिए वाला सामान सब दे लऽ दे कहियो ए उ त हमरा खेला निकाल के दै छलै का सब गई साड़ी गई कते दैया सुंदर कते देखी ना। सुंदर सुगा आई पाँच रंग के खजुरिया साड़ी। तोरे दैला जाइ छलो गा। हाँ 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 देख, हाँ खेल हाँ। कम खेला गा, खेलार कही के। सब- खेल कम खेलो। आई गे केहन दीदी छै? हाँ? खेलरिया कही के नहीं तहन। ई तोरा सन के बहिन तऽ भगवान तोरा दुश्मन सन के बहिन नहीं दै। दुश्मन के नहीं दै। नहीं दै दुश्मन के तोरा सन के बहिन। जा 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 गई अपने में तू किया तोरा बहिन तोरा तू तऽ भगबे करलो छ। भाग तऽ जिंदगी में घुर के हमरा घर नहीं आबे रे। नहीं आबे जिंदगी में घुर के। भग जाब के हमरा भाई है बने हा। राखी नहीं बांधब। आई बार रक्षाबंधन में जेबे नहीं करबै। नहीं जेबै रक्षाबंधन में हम। हम गणेश भगवान के राखी बांधब लेकिन तोरा नहीं जेबो बांधल रे। नहीं जेबो जे तोरा हम बांधल। सहोदरा भाई छियै तीन गो बहिन चले हमरा तऽ किया तीन गो ना लेथी। धोती लगा ना लेथी रे। धोती एक नंबर के। जे तोरा घरे घुर के नहीं एबो। घुर के नहीं एबो। तोहर बच्चा हो तो तेहा कहियो। हां हमहू नहीं एबो तोरा घरे। जिंदगी घुर में के घुर के खेले नहीं एबो। जहर जहर खुद खुद खेले खेले नहीं एबो। जी ले। जो धिया पुता भेले मोर कि चाहे नहीं जोर। भेले। आ माय के जे 10 टा बहिन। गारि देबै फोन कऽ के जे मताई के। बहिन। 10 टा गारि देबै हम। एहन कहूँ भेल का दू दुसिया my हमर। कोरी फुटौनी एकटा के जलमोना दूटा के बाढ़ में से छानि के लौनी है। आँय कह तऽ बुझियौ ससुराबर बाबू अपने सब केहन हमर my छलै। अगर तीनू बहिन के शादी एके गांव में भेल छै तऽ my बाप के की फर्ज बनै छै? कोनो भी सर सामान भेजतै तीनू ला नहि भेजतै कि एगो के देतै दूगो के जीभू देख देतै? एना होय के चाहिए।